नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। श्री पंचमी आजू देश भरि धूमधाम के साथ मनाबि रहल मुख्य प्रसंग सँ प्रत्येक वर्ष माघ शुक्ल पंचमी के दिन मनाओल जाय वाला श्री पंचमी पाबनि आइ विधा के देवी सरस्वती के पूजा आराधना करैत देश भरि मनाबि रहल अछि। बसंत पंचमी के दिन सरस्वती के पूजा केला सँ विद्या बुद्धि बढ़बाक विश्वास सेहो रहल अछि। आइ देश भरि के सरस्वती मंदिर में पूजा आराधना करय लेल श्रद्धालु के भीड़ भोरे सँ लागल अछि। विद्यालय नहि गेल छोट छोट धियापुता के आइ सँ अक्षारंभ कराबऽ चलन सेहो रहल अछि। आइ के दिन लेखा पढ़ करनिहार सँ नीक विद्या आबऽ धार्मिक विश्वास सेहो अछि। चंद्रमा जेहन गोर वर्ण भेल तथा हाथ में वीणा आ पुस्तक लेने विद्या के देवी सरस्वती के भक्तजन सब भारती, शारदा, हंसवाहिनी, जगन्त माता, बागेश्वरी, कौमारी, सरदाइनी, बुद्धिदात्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा आ भुवनेश्वरी जेहन नाम सब पुकारल जाइत अछि। विद्या आ सृजना के देवी रहला सँ विशेष कऽ कऽ साहित्यकार, कलाकार, पत्रकार, शिक्षक आ विद्यार्थी अपन अपन कला साधना के वस्तु, कलम, कापी, कुची आ बाघ यंत्र आदि के सरस्वती के रूप में पूजा आराधना करै छनि। तांत्रिक सब तंत्र सिद्धि के लेल सेहो तारा देवी के रूप में हिनका पूजा कयल जाइत अछि। मध्य प्रदेश सरकार प्रदेश के किसान सभक समस्या पहिचान तथा समाधान करय लेल उच्च स्तरीय समिति गठन केने अछि। सरकार के आइ बैसल मंत्रिपरिषद के बैसार सँ भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी मंत्री विजय कुमार यादव के संयोजकत्व में 5 सदस्यीय उच्च स्तरीय समिति गठन कयल गेल अछि। समिति में उद्योग, पर्यटन, वन तथा वातावरण मंत्री शत्रुघ्न महतो, आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह, अर्थ मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह आ खाने पानी तथा ऊर्जा विकास मंत्री ओम प्रकाश सराफ रहल छनि। समिति के कृषि तथा पशु पंछी विकास, किसान के मल खाद, बीउ बीजन तथा सिंचाई समस्या, बीमा के व्यवस्था, डुबान कटान के अवस्था, कृषि यंत्रीकरण के व्यवस्था आ आगामी रणनीति संगे कृषि विद्युतीकरण के अवस्था, मध्य प्रदेश में भू उपयोग नीति निर्माण एवं प्रदेश सरकार कृषि सुधार के लेल केने गतिविधिक समीक्षा एवं आगामी योजना संबंध में नीति निर्माण कर जिम्मेवारी देने सरकारक प्रवक्ता एवं अर्थमंत्री शैलेंद्र प्रसाद शाह जानकारी देने छथि। 15 दिन भीतर आंतरिक प्रतिवेदन मंत्री परिषद में पेश कर समय सीमा देने उच्च स्तरीय समिति 1 महीना में पूर्ण प्रतिवेदन पेश कर समय सीमा पुनः देने प्रवक्ता शाह जानकारी देने छथि। जनकपुरधाम नगरपालिका द्वारा संचालित अधिकांश योजना निर्धारित समय में संपन्न होबय लागल अछि। जनप्रतिनिधि के निरंतर के निगरानी आ कर्मचारी सबके सक्रियता के कारण जनकपुरधाम नगरपालिका द्वारा संचालित सड़क, पुल आ शहीद गेट लगायत के भौतिक पूर्वाधार निर्माण योजना समय में संपन्न होबय लागल अछि। मुलुक के अधिकांश स्थानीय तह में संचालित योजना वर्षों धरि अलपत्र रहल सूचना आयल समय जनकपुरधाम नगरपालिका नगर क्षेत्र के विभिन्न वार्ड में संचालित योजना समय में संपन्न होबय लगला के बाद स्थानीयवासी सब विकास भेल अनुभूति समेत केने छनि। जनकपुरधाम उप महानगरपालिका के योजना मध्य महत्वपूर्ण योजना मानल गेल धनुष आकार के शहीद गेट निर्माण कार्य अंतिम चरण में पहुंचल अछि। मध्य प्रदेश के जनकपुरधाम प्रवेश द्वार मुजेलिया में निर्माणाधीन ई शहीद गेट के करीब 90% काज संपन्न भेल उप महानगरपालिका के वरिष्ठ इंजीनियर वीरेंद्र कुमार यादव जानकारी देने छथि। गृह मंत्री बालकृष्ण खांगले तराई में हवा बिहार के कारण मृत्यु भेल 3 गोटे परिवार के राहत उपलब्ध कराबऽ लेल निर्देशन देने छनि। मंत्रालय के विपद तथा द्वंद्व व्यवस्थापन महाशाखा के प्रमुख सह सचिव प्रदीप कुमार कोइराला तथा मधेश के 2 हिमालयी क्षेत्र के 8 जिला प्रमुख जिला अधिकारी आ 1 सहायक प्रमुख जिला अधिकारी के हिमपात तथा हवा बिहार के कारण समस्या में पड़ल सब गोटे के तत्काल राहत उपलब्ध कराबऽ गृह मंत्री खांगले निर्देशन देने छनि। शुक्र दिन साँझ में धनुषा के सबैला नगरपालिका 12 में गाछ के एकटा ठाई टूटला सँ महेंद्र सदा के 8 वर्षक बेटी प्रतिमा कुमारी आ चंद्रशेखर सदा के 7 वर्षक बेटी अरविंदा के मृत्यु भेल छल। अहिना रौतहट में 1 गोटे महिला के मृत्यु भेल अछि। गृह मंत्री खांगले उच्च पहाड़ी तथा हिमालयी जिला में हिमपात के कारण प्रभावित नागरिक के उचित व्यवस्थापन एवं राहत उपलब्ध कराबऽ सेहो निर्देशन देने छथि। अमेरिका 70% के कोविड-19 विरुद्ध के पूर्ण मात्रा खोप लगाबऽ सफल भेल नेपाल के बधाई देलक अछि। काठमांडू स्थित अमेरिकी राजदूतावास शनि दिन एक सूचना जारी करैत नेपाल के वयस्क जनसंख्या के 70% के कोविड-19 विरुद्ध के खोप लगाव सफल भेल में नेपाल के बधाई देलक अछि। अमेरिका महामारी के शुरुआते से नेपाल के कोविड-19 प्रति कार्य के निरंतर सहयोगी रहल जिक्र करैत अखन धरि 23 लाख से बेसी डोज खोप कोविड-19 वैक्सीन उपलब्ध करने में दूतावास द्वारा जारी सूचना में उल्लेख रहल अछि। सूचना में कहल गेल अनुसार अमेरिका नेपाल के 23 लाख से बेसी डोज कोविड-19 वैक्सीन समेत करीब 120 मिलियन डॉलर से बेसी के आर्थिक सामग्री तथा सेवा सहायता उपलब्ध करौनी अछि। नेपाली सब वायरस के खत्म करऽ दिस सफल होइत गेल में हम सब हर्षित छी। एहिसँ पहिने विश्व स्वास्थ्य संगठन सेहो 70% वैक्स सबके कोविड-19 विरुद्ध के पूर्ण मात्रा खोप लगाब सफल भेल में नेपाल के बधाई देने छल। नेकपा एमाले मध्य प्रदेश के 3टा जिला में अधिवेशन के मिति तय केने अछि। प्रदेश कमिटी के शुक्र दिन साँझ में बैसल बैसार से सरलाही, धनुषा आ महोत्तरी के अधिवेशन क्रमशः 7-8 फागुन में 9-10 फागुन आ 11-12 गते फागुन के लेल तय कयल गेल अछि। आसन्न निर्वाचन से समेत नजीक एला के कारण प्रदेश अधिवेशन से पहिने जिला अधिवेशन निर्धारित मिति में संपन्न कराब चुनौती रहल प्रदेश इंचार्ज रघुवीर महासेठ जानकारी देने छनि। प्रदेश के कतेको जिला में एक पक्ष अधिवेशन संपन्न भ चुकल जिक्र करैत आयल छनि, संगे दोसर पक्ष विरोध करैत आयल अछि। महोत्तरी में 4 केंद्रीय सदस्य मध्य 2 गोटे एकेटा किताब में आ 2 गोटे दोसर किताब में ठाढ़ भेल छनि। एमाले पोलिट ब्यूरो सदस्य में समेत रहल रामदयाल मंडल आ केंद्रीय सदस्य बुधनी देवी जिला कमिटी के लेल शपथ समेत खुएने, तहिना केंद्रीय सदस्य सदस्य दय सरोज यादव आ टेक बहादुर बलाम्फी के विरोध करैत आयल छनि। कोविड के कारण देखबैत पूर्व निर्धारित मिति में अधिवेशन होबऽ नहि सकल छल। पछिला 24 घंटा के अवधि में मध्य प्रदेश भरि 24 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि, संगे 1 गोटे संक्रमित के मृत्यु भेल अछि। परसा जिला के पोखरिया नगर पालिका 70 वर्षक एक महिला संक्रमित के मृत्यु भेल मध्य प्रदेश के जनस्वास्थ्य प्रयोगशाला जानकारी देने अछि। प्रयोगशाला देने जानकारी के अनुसार पछिला 24 घंटा में प्रदेश भरि 128 गोटे के कोरोना परीक्षण कयल गेल में 24 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल छल। बीतल 24 घंटा में प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुर धाम में 77 टा पीसीआर परीक्षण कयल गेल में 10 टा नया पॉजिटिव केस आ 3 टा फ्लो ऑफ केस। तहिना गजेंद्र नारायण सिंह सागरमाथा अस्पताल राजविराज में 11 टा पीसीआर परीक्षण में 2 टा नया पॉजिटिव केस। तहिना जलेसर अस्पताल पीसीआर लैब में 9 टा परीक्षण कयल गेल में 3 टा पॉजिटिव केस रहल। संगे गौर अस्पताल रौतहट में 11 टा पीसीआर परीक्षण कयल में सबटा निगेटिव रहल। नारायणी अस्पताल वीरगंज में 27 टा पीसीआर परीक्षण कयल गेल में 8 टा नया पॉजिटिव केस आ 1 टा एंटीजन पॉजिटिव केस रहल प्रयोगशाला जानकारी देलक अछि। यह अवधि में संक्रमित मध्य धनुषा के 6, महोत्तरी के 4, सप्तरी के 3, सरलाही के 3, बारा के 2 तथा परसा के 5, अन्य प्रदेश के 1 गोटे रहल जानकारी रहल अछि। एहि साथ प्रदेश भरि संक्रमण के कारण मृत्यु भेल सबके संख्या जमा 1056 पहुँचल अछि। एहि मध्य सप्तरी में 131 गोटे, सिरहा में 135 गोटे, धनुषा में 132 गोटे, महोत्तरी में 91, सरलाही में 93, रौतहट में 129, बारा में 181, परसा में 133 तथा 1 गोटे भारतीय नागरिक के मृत्यु भेल अछि। सुनसरी के कोसी गांवपालिका 1 में बस आ ट्रक एक आपस में ठोकैला से 3 गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में बस आ ट्रक के चालक रहल छनि त 1 गोटे बस में सवार यात्रु रहल छनि। दुर्घटना में 27 गोटे से बेसी घायल रहल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत कोसी गांवपालिका के लोकही में रहल खुनिया में ट्रक आ बस एक दोसर में ठोकैल बाद ई दुर्घटना भेल। जिला प्रहरी कार्यालय सुनसरी के प्रमुख एसपी संजय सिंह थापा जानकारी देने छनि। एसपी थापा के अनुसार पूर्व के काकड़ भिट्ठा से काठमांडू आबि रहल ना 8 ख 8493 नंबर के बस आ पश्चिम से पूर्व जा रहल ना 5 ख 2996 नंबर के ट्रक एक आपस में ठोकायल बाद दुनू में आगि लागल छल। घटना लगिते बस में सवार अन्य यात्रु के उद्धार कयल गेला से थप मानवीय क्षति नहि भेल प्रहरी जानकारी देने छनि। दुनू सवारी चालक के लाश जरल अछि त घायल मध्य किछु के सामान्य इलाज के बाद घर घुरौने अछि त एहि संगे 16 गोटे के घायल सबके विराटनगर स्थित विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल एसपी थापा जानकारी देलनि। मृतक के पहचान अखन खुजल नहि सकल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। बॉलीवुड के दिग्गज गायिका लता मंगेशकर के स्वास्थ्य अवस्था नाजुक बनल अछि। किछु दिन से स्वास्थ्य में सुधार देखल गेलो पर अखन हुनकर अवस्था पुनः जटिल बनल आ एहि संगे हुनका वेंटिलेटर में राखि कऽ इलाज कयल गेल अछि। समाचार के अनुसार हुनकर मुंबई स्थित ब्रिज कैंडी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। हुनका इलाज में संलग्न चिकित्सक डॉक्टर प्रतीत समदानी गायिका के स्वास्थ्य अवस्था पुनः बिगड़ल पुष्टि केने छथि। हुनकर अवस्था नाजुक रहल अछि तऽ हुनका पुनः वेंटिलेटर में राखल गेल अछि। हुनका बीतल महीना के शुरू में कोरोना संक्रमण भेल छल, जाहि के बाद हुनका संक्रमित भेल पश्चात मुंबई के ब्रिज कैंडी अस्पताल में भर्ना कयल गेल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।